महिमा निराली शक्तिशाली बाटे रउए दरबार में भोला। महिमा निराली शक्तिशाली बाटे रउए दरबार में भोला। कि डम डम बाजे जब डमरू तोहार तना चेला सन सारे भोला। कि डम डम बाजे जब डमरू तोहार तना चेला सन सारे भोला। हर हर महादेव, हर हर महादेव। आ 10-15 दिना भए गेलै घर से निकलला, कतऽ हेतै नहि हेतै, की खाइत हेतै नहि खाइत हेतै, खाए नहि भेटै छै। आ कतऽ गेलै नहि गेलै, लहरा फोन करै छै, कहै छै लहरो नहि एलैया। की भेलै हमरा से तकलीफ कनि कहि दैतियै से नहि, तब जैतियै। नहि रहैके मन छलै हमरा लग तऽ नहि रहै, दोसरे घरवला करितियै, लेकिन हमरा एक रति जानकारी दए दैतियै ने गो। हमरा तऽ छाती कू कू करैया। कते नीक सुन्दर कनिया छलै, कतऽ गेलै नहि गेलै। हे भगवान, कतऽ होइया निका सुखा होइया, आकि कोनो छोड़ा मुंसाल संग चलि गेलै कि की भेलै था नहि भेटैया गो। अच्छा अंगना नु बोल लै छियै, तकर बाद जे छै से चलबै पकड़ि लए। जमा कए दै छियै। केहन बढ़िया घर दुआरि सफा करै छलै, भनसा भात करै छलै, केहन बढ़िया दुनू प्राणी मिल कऽ रहै छलियै। तब कहै छै ने नसीब आदमी के खराब भए जाइ छै ने। बहुरिया कहै छै डोली फना कऽ आनने छै, सिन्दूर दान कए कऽ आनने छै। आकि एहि दुनिया से मन उबि गेलै, फांसी तांसी लटकि गेलै कि पोखरि झाँखरि मे डूबि गेलै, हमरा तऽ थाहे नहि भेटैया। हे भगवती मैया, जतऽ जा ततऽ हमर दुलरी चलि आबऽ, हमर सुगा के झोर। हमरा भैया हाँ रे, अपने से घर अंगना बाहर छै भौजी। की कहबो, 15 दिना भए गेलै। 15 दिना भऽ गेल? हाँ। की नहिरा गेल? हम नहि हेरलियै, बैठे देखै छियौ। हमरा तऽ कहै छियौ देह में शक नहीं लगैया चिंता से। अरे शारीरिक थकान होइ छै ने फेकना, तऽ लोक सुति रहै छै, 2 दिन आराम कए लै छै तऽ शरीर नीक भए जाइ छै। हमरा तऽ मानसिक थकान भए गेलै। ओ की भेल, बड़ भऽ खोलि के तब ने बुझबै। घर भौजी के 15 दिना भए गेलो घर से निकलला। घर से निकलला? हाँ, गस करे रहे छै गए सगठे तकलिए, लहरा फोन करलिए ओकरा, कहै छै नहि एलैया। वाह, 15 दिन से कतौ दूर नहि खोजलक फिरलक, कतौ नहि खोजलक? खोजलिए, दीदार में खोजलिए, कतौ नहि भेटै छै रौ। अब लहरा नहि गेलै तऽ आब कतौ गेलै से अंदाज करी ने। की भेलै, मरि गेलै, हरि गेलै कि डूबि गेलै कोसी में जाकऽ? हो भैया। हाँ। पछबाई टोल में हल्ला छलै हाँ। जे मठ पर एगो नया अथी अथी एलखिन दासीन। कोन मठ पर? पछबाई टोल के मठ पर, ओतऽ गाम से 10 किलोमीटर आगे। बक, दासीन हमर कनिया नहि बनि सकै छौ। आब ओ तोहर कनिया छियो कि नहि छियो से नहि कहबो, लेकिन रे हीरोइन जकाँ कनिया एक बेर एना के केस फहराबै छलै तऽ कते आदमी तोरा झगड़ा तगड़ा करै छलक से? नहि। हैं? झगड़ा नहि करै छलै रे फेकना, लेकिन भगवान के गुण गान रसे रह। देखिए राति के सुतै हाँ। तऽ भगवान के नाम ले, हमरा गोड़ लागे, जाते हमरा जे छै से तोरा नीक नीक बात सब सिखमे, आध्यात्मिक वाला बात सब। हम कहै छै ने भैया, ओ टोल में चर्चा होइ छलै जे 15 दिन से एकटा नया दासी ने एलै अथी पर, मंदिर पर। देखबै जाके एक बेर। चलो ने, हम देखा दै छियै मंदिर। लेकिन दासीन हमर कनिया नहि बनतो रे। आब तोरे कनिया चकने छी, हम थोड़े कहै छियै क्लियर भऽ कऽ। हमरा कोइ कहलकै से एक बेर देखै में की होइ छै, तू चेक करलक भैया। हाँ, शंका एकटा ई होइया फेकना, कहलकै ई मरद भुवन में कुछो नहि छै, भगवान के शरण में जाकर भगवान के गुण गान करने बड़का बात छै। पहले अथी भौजी एहन बात सब करै छै? हाँ। भगवान तगवान वाला चर्चा? अरे बा, हरदम हम माछ मछली खाइत रहियै, ओ नहि खाइत रहियै। ओ, हमरा लग कहे है तऽ कहे जे जीव मारि जीव करे उधारा, 64 जन्म में गिद्ध अवतारा। 64 जन्म में गिद्ध अवतार नहीं। हाँ, कहलकै जीव का जे मारि के खेबै तऽ 64 जन्म गिद्ध अवतार लैते रहि जेबै। से सब दोहा फकरा साखी कहै रू। हो भैया, हम तऽ कहबै एक बेर चलबऽ, चल देख देख लिअ। तऽ चल तऽ। भेल तऽ ठीक छै, नहि भेलै तऽ वापस चलि आयब। आब की हेतै, चल ने। चल। तू देखने छी ने फेकना रे? हो मंदिर हम तऽ चल ने, बादे बादे चलि जायब। चल तऽ। चल। कहाँ जे कते ते जंगल झाड़ बुएली, कहाँ देखै छै कतो रे? आबि गेलै, चल ने, कनिकबे दूर छै और चले। अरे चिन्हबै केना के फेकना रे? तऽ तू चिन्हबक ने हो, चिन्हबै। तऽ ड्रेस लगेने रहतै बाबाजी के तऽ केना के चिन्हबै? मुँह से नहीं चिन्हबक? हाँ, मुँह से। मुँह में ड्रेस लगोने रहता है। आ चनन टीका करने रहती तब? चंदन टीका करने रहते तऽ लोग अपना कनिया के नहीं चिन्हते? हाँ, चिन्ह जेबै, चल ने। चल। बाप रे रे, की पातर ठोर, की इलायची क्रीम गाल, कते सुंदर हिरनी जोगा आँख, नाक की फुटकल। हमरा देले भैया, तू झगड़ा तगड़ा केने तो नहि भौजी घर से झगड़ा, भागि बाय गेल। गॉड, नहि झगड़ा करना छियौ। नहीं ने देखी रहे। राम जी। भैया देखो खेबिया मंदिर है बे, देखै छ ऊपर में भैया? पगला रे। देखो खेबिया मंच पर देखै छ खेबिया? अरे केस से लगे जो हमरे कनिया छै रे, एतनी एतनी केस से हमरा कनिया को। तोरे कनिया ने भैया। आओ बाप या जो। चल आगे लगा रास्ता छै मंच पर जाके, चल। ओ बाप। ऐसी वाणी बोलिए अमन का आपा खोय, औरन को सीता करे आप भी सीता होय कबीरा, आप भी सीता होय। करता था से क्यों किया, अब करे क्यों पछताए, अब करे क्यों पछताए कबीरा, अब करे क्यों पछताए। हर हर महादेव, हर हर महादेव। चला। हाँ। अब मेरा जो है ध्यान करने का उत्तम समय आ गया है। अब मैं ध्यान में जाऊंगी और कोई भी आ जाए तो उससे तुम बात करना। ठीक है गुरु माता, हम गुरु माता करेंगे। का ध्यान भंग नहीं होना चाहिए। नहीं, नहीं होंगे गुरु माता। ठीक है चेला, तुम अपना ध्यान रखना। हाँ, ठीक है। और मेरा ध्यान का भी तुम ध्यान रखना। हाँ, ठीक है। ठीक। सीताराम सीताराम सीताराम। बाप रे बाप, हे गे नीचे आबी, हे गे। अरे केना हमरा छोड़ के भाग गेली, बाबाजी बन गेली गो। भैया यहाँ किया? ओ, हाँ भैया। अरे जबो। अरे अरे। एगो कमती में एक दूटा धिया पुता दे दीदी, एगो बाबू गो। अरे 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 ऐसा अरे। कमती में हमरा दू तीन टा धिया पुता दे देती तब बाबाजी होती, तब नहीं कोनो बात। अरे तू ये हाथ के हाय, लिए। हाय, तू के छियै? तू के छियै? अरे अरे, रुको। हैं? रुको। गुरु माता कथी करती तू? गुरु माता हमर कनिया छै, तोहर गुरु माता जाओ। शांत बच्चे, शांत। हाय, भौजी छियै हमर। शांत चला, शांत शांत। बच्चे ने घर वाला जिया चिन्हैयो ले छोड़ देली। भौजी, हम दियल है अहाँके। कौन देवर? हाँ। कौन घर वाला? अरे कहाँ का देवर, हाँ, कहाँ का घर वाला? हाँ। सब प्रभु के बच्चे हैं, सब भोलेनाथ के बच्चे हैं। ले ले ना लुआ चिन्है छ? आय। हाय हाय, अलुआ तलुआ वाला है, ई के छियै? ई के छियै? अरे ये मेरा चेला है। हाँ। अच्छे से बात करो, चेला पे हाँ। हाथ मत छोड़ो। हाँ। कुछ नहीं है बच्चे, कुछ नहीं है। अरे फेरो बच्चे कहे जी। ये सब मोह माया का जाल है। ना कोई किसी का पति है, ना कोई किसी का पत्नी, ना कोई कोई किसी का बेटा, न माँ। सब ये रिश्ते नाते सब बेकार है, सब मोह माया है। हम तो कहते हैं ये मोह माया त्यागो, प्रभु के शरण में चलो। अरे शरण में चलो तो चल के गेली बियाह के लिए कथी ला हमरा सा शरण वाली? देखो वो ब्याह जो था वो सामाजिक रीति रिवाज से मेरे माँ बाप ने जन्म दिया और तुम्हारे साथ शादी किया है। लेकिन मैं जब ने जाना, जब मैंने प्रभु को पहचाना, तब मुझे लगा कि अरे ये तो मोह माया है। असली तो सब कुछ का असली माँ बाप, असली पति, हर कुछ तो परमेश्वर है। एकर मतलब हमरा गाम नहीं जेबी आ? नहीं, मैं कहीं नहीं जाऊंगी। मैं प्रभु के शरण में आ गई हूँ, मैं इन्हीं की शरण में रहूंगी। और मैं सबको कहती हूँ तुमको भी कहती हूँ बच्ची, मोह माया त्याग। हम नहि रहब भौजी मोह माया त्याग त्याग के कुछ चक्कर में। नहीं है दुनिया हम तऽ अगर बियाहियो ने केलहुँ। एक दिन में जे 1.5 किलो माछ खाइ छै, 2 कंटेर दारू पिए छै, देबही तू ओतना चला बन देता। अरे जीव हत्या छोड़ो, ये सब महापाप है, ये सब छोड़ो। हाँ, हाँ। सब कुछ त्यागो, कुछ नहीं है, प्रभु के शरण में जाओ। हाँ हाँ हर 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 महादेव। हर महादेव। अगर मतलब नहीं जेबे अहाँ, मैं अब कहीं नहीं जाऊंगी। माता के नीक से गप करे ना, नहीं जवाब जहाँ नहीं मुझे आना था मैं आ गई, अब यही मेरा घर है, यही मेरा संसार है, मैं यहाँ से अब कहीं नहीं जाऊंगी। मेरा प्रभु ही सब कुछ है, माता पिता पति धन्य हो पत्नी। माता, तऽ कनिया कमती में चल ने, 2-3 टा धिया पुता भए जेतै तकर बाद बनि जियै हो। मैं फिर से वो मृत्यु लोग नहीं जाना चाहती, मैं फिर से मोह माया के जाल में फंसना नहीं चाहती हूँ। मोह माया कुछ नहीं देता है सिवाय आंसू की, सिवाय दर्द की, ये सब मोह माया है। पहिले करबाक छलै तऽ भैया से बियाह किया केलियै? मैं कितनी बार समझाऊं कि मुझे ये सब कुछ नहीं पता था, अरे मैं तो जन्म ही ली थी प्रभु के शरण में जाने तऽ के जन्मे लिए। से प्रभु के शरण में चलि जैतियै। पर मैं क्या करूं, मेरे माँ बाप ने मुझे जबरदस्ती शादी करवा दिया। तऽ की करिए, हम चलि जाइए? तो क्या करोगे, मैं तो कहती हूँ कि तुम भी घर त्यागो, तुम भी त्यागो, सब चलो प्रभु के चरण में। जय श्री अब राम। अपना डी कनि प्रसंग बना ले रे फेकना। हम अखनी तोरा कलयुग में 66 बरिस जीवे बुझली, चल दोसर बियाह करबे, धिया पुता जन्मेबे तब मन हेतै तऽ हम बाबाजी बनबै। भौजी के चल लऽ ला ने हौ। नहि छोड़ दे, चल। जाओ हाँ भैया। बच्चे, मेरा चल छोड़ दे। कते घटिया छे आदमी माता श्री। जाने दो, जो ये मोह माया में फंस जाता है ना चेला, वो निकल नहीं पाता है। ये मोह माया ही ऐसा चीज है कि स्वयं प्रभु ने आकर के फंस गया था। तो धन्य ये हो सब माता, तो खैर धन्य हो, ये सब तो इंसान है। धन्य हो माता। पर भी हम लोग नहीं फंसेंगे, हम प्रभु के चरण में आए हैं, प्रभु के ही शरण में रहेंगे हमेशा। धन्य हो। हर हर महादेव, हर महादेव। हर महादेव। हमने अपना शरीर झुका लिया भगवान आपके चरणों में, हमने अपना शरीर झुका लिया भगवान आपके चरणों में। ओ हम में तुम में बस अंतर है, हम नर है आप नारायण हो, हम में तुम में यही अंतर है, हम नर है आप नारायण हो। हम है संसार के हाथों में, संसार आपके हाथों में, हम है संसार के हाथों में, संसार आपके हाथों में। हमने अपना शरीर झुका लिया भगवान आपके चरणों में। चेला। हाँ माता श्री। ये सब देखो पृथ्वी पे सारा मोह माया में लोग फंसे हैं। अरे देखो कितना छोटे छोटे भाई बहन में प्रेम रहता है, बड़े होते हुए भी थोड़ा थोड़ा धन संपत्ति जमीन के लिए खून खराबा कर देता है। ये सब तो यही रह जाएगा चेला। हाँ माता। गाना में क्या मैंने गाया है कि हम संसार के हाथ में, संसार आपके हाथ में। अरे पूरा संसार प्रभु के हाथ में है, पूरा ब्रह्मांड प्रभु के हाथ में है। ये सब के चक्कर में क्यों पड़ते हो? लोभ लालच बेईमानी शैतान, ये सब करने से इंसान को क्या मिलेगा? धन्य हो माता। मैं तो बस यही चाहती हूँ कि बस सब प्रभु के चरण में जाओ। जो भी है मोह माया में फंसे हो फंसे रहो, प्रेम पति पत्नी जो भी बंधन से अगर बंध गए हो तो कोई बात नहीं, स्वयं नारायण भी आकर के बंधे थे, बंधे रहो, लेकिन प्रभु के गुणगान गाना नहीं जय हो, छोड़ो, जय नहीं हो। छोड़ो। हर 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 महादेव। हर महादेव।